सबगोटेके प्रणाम। हम राजेन्द्र कुमार लाल काठमाडौँ नेपालसँ अपन यूट्यूब चैनलपर आइ एखन लाइव छी। अपने सभी सब आदमीके स्वागत करै छी। आइ हम एकटा मैथिल प्रेम प्रसङ्ग कविता जे आइ रचना कयने छी, आइ सुनाबऽ जा रहल छी। आशा अइ अहाँ सबके नीक लागत। हमर कविताके शीर्षक अइ आब अहीँ कहू अहाँके की कहू, आब अहीँ कहू अहाँके की कहू। बैसल बैसल सोचि रहल छी अब अहाँके की कहू, बैसल बैसल सोचि रहल छी अब अहाँके की कहू। आँखिके तारा कहू कि ओठके मुस्कान कहू, आँखिके तारा कहू कि ओठके मुस्कान कहू। दुपहरके धूप कहू कि पीपलके छाँव कहू, दुपहरके धूप कहू कि पीपलके छाँव कहू। रातिक सकून कहू कि भोरक लाली कहू, आब अहीँ कहू अहाँके हम की कहू। खाब कहू कि हकीकत कहू, खाब कहू कि हकीकत कहू। विधिके विधान कहू कि भाग्यक साथ कहू, खाब कहू कि हकीकत कहू। विधिके विधान कहू कि भाग्यक साथ कहू। मनक मन्दिर कहू कि प्यारक सागर कहू, मनक मन्दिर कहू कि प्यारक सागर कहू। क्षणिक ताव कहू कि खुशियक फुहार कहू, आब अहीँ कहू अहाँके हम की कहू। कॉलेजक सखा कहू कि ऑफिसक मित्र कहू, कॉलेजक सखा कहू कि ऑफिसक मित्र कहू। कुशल गृहिणी कहू कि अव्वल प्रशासक कहू, कॉलेजक सखा कहू कि ऑफिसक मित्र कहू। कुशल गृहिणी कहू कि अव्वल प्रशासक कहू। बच्चा सभक शान कहू कि ममताके वरदान कहू, बच्चा सबके शान कहू कि ममताके वरदान कहू। हर त्योहारक रौनक कहू कि परम्पराके धरोहर कहू, बच्चा सभक शान कहू कि ममताके वरदान कहू। हर त्योहारक रौनक कहू कि परम्पराके धरोहर कहू, आब अहीँ कहू अहाँके हम की कहू। जीवनक आस कहू कि सफरक विश्वास कहू, जीवनक आस कहू कि सफरक विश्वास कहू। वर्तमानक अरमान कहू कि भविष्यक अभिमान कहू, जीवनक आस कहू कि सफरक विश्वास कहू। वर्तमानक अरमान कहू कि भविष्यक अभिमान कहू। बसन्तक बहार कहू कि प्रेमक इजहार कहू, बसन्तक बहार कहू कि प्रेमक इजहार कहू। घरके आन कहू कि परिवारक शान कहू, घरक आन कहू कि परिवारक सम्मान कहू। आब अहीँ कहू अहाँके हम की कहू। चाँद कहू कि चाँदनी कहू, चाँद कहू कि चाँदनी कहू। राधा कहू कि मीरा कहू, चाँद कहू कि चाँदनी कहू। राधा कहू कि मीरा कहू, पूजा कहू कि रूपा कहू। प्रेमिका कहू कि अर्धांगिनी कहू, चाँद कहू कि चाँदनी कहू। राधा कहू कि मीरा कहू, पूजा कहू कि रूपा कहू। प्रेमिका कहू कि अर्धांगिनी कहू, आब अहीँ कहू अहाँके हम की कहू, आब अहीँ कहू हम अहाँके की कहू। धन्यवाद।